आइ चलू कुमदुनीके फूल देखबै छी, ओकर तरुआ बनेबै, देखबै छी। ई छै अहाँके कुमदुनीके फूल। देखियौ भैया, ई भेल कुमदुनीके फूल। देखियौ एते फूल तोड़लियै यऽ, चुट्टी तुट्टी सेहो एक आधटा आबि गेलैए। देखियौ तरनाइ चालू छै, आलू ई छै कुमदुनी हैया देल छै एहिमे। आइ हम अपना जीवनमे पहिल बेर तरुआ। देखियौ हम अपन हिस्साके डाइनिंग टेबुल पर लऽ कऽ आबि गेलहुँ हँ, एखन कोइ खाय लए नहि बैसल है। दिल्ली बम्बईमे अहाँ कतबो पैसा खर्च कऽ लेबै, ई चीज भेटबे नहि करत। तऽ पैसासँ हर चीज पाइसँ अवेलेबल नहि होइ छै, ई चीज बता दी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ हम जा रहल छियै कुमदनी कुमदुनीके फूल आनै लए। कुमदनी कहियौ, कुमदनिए कहै छै शायद। कथी कहै छै पप्पा यौ? कुमदुनी, कुमदनी, कुमदुनीके फूल। आओर अहाँ सबके पिछला बेर हम कचनारके देखेने रही, जे बहुत गोटा नहि देखने रहियै जे एहन होइ छै। आइ चलू कुमदुनीके फूल देखबै छी, ओकर तरुआ बनेबै, देखबै छी। गर्मी छै प्रचण्ड, अखन तऽ रौद कनि झपने, लेकिन उमस छै भयङ्कर, बुझलियै। अहाँ सबके हम पहिलेहो बतेने छी जे अपने अङ्गना छै सबटा। तऽ ई सामनेवला घरसँ हम कचनारके फूल तोड़ने रहियै। अखन कचनारके सीजन नहि छै बड़का काकाके घरसँ, अखन उम्हर काकाजीके घरसँ तोड़ैके छै। देखियौ ई सबटा घर अपन छै, अपन मतलब अपन खास अपन, दियाद तियाद नहि, अपन। एतहिसँ शुरू भऽ जाइ छै ट्रांसफार्मर लगसँ। तऽ ई सामनेवला घर देखै छियै, बिक्की काकाजीके घर छनि। आओर एहिमे छै गाछ। हमर सबके अलग अलग कैंपसमे अलग अलग गाछ छै आओर सबके एक दोसरसँ बहुत मेल छै। तऽ काकाजी सब ओना छथिन नहि एतऽ, चाभी सबटा हमरे लग रहै छै एहि सब घरके। तऽ अमेरिकामे एक्चुअली छथिन ई। तऽ बस खोललियै, खोलबेलियै यऽ, एहिमे आदमी सुतै छै देखियौ। आओर हमर अहाँके बगलमे अहाँके एकसँ एक घर भेट जायत हमर सबके अङ्गनामे। ई अपन अङ्गनावला बात छै। आओर गाछ वृक्षके तऽ कोनो कमिए नहि छै। एम्हर सागवान लागल छै पूरा। हमर सबके जे घर छै, मतलब तारीफ नहि करब, गाँवमे हमर सबके छोटी पटना कहल जाइ छै। हमर जे पप्पाके सब भैयारी, बाबा बाबाके जे सब भैयारी छलखिन हँ, ओहिमे देखियौ। आओर हर सुविधा अहाँके गाँवमे भेटत। हमर सबके गाममे हर घरमे अहाँके ए सी भेट जायत, हर घरमे वाई फाई भेट जायत, ई सबटा चीज भेटै छै। ई हिनकर अङ्गना छनि। आओर सबके मतलब एहिमे ई हम नहि कहै छी जे हिनकर या हुनकर, सबके दरवाजा अङ्गना फैल फैल छै, कोनो ई दिक्कत नहि छै, सबके छै काफी पैघ पैघ। चलू उम्हर लऽ चलै। सब घरमे एकटाके आदमी सुतै लए राखल गेल छै, मतलब जे घरमे लोक नहि रहै छथिन। आओर चाभी तऽ एकटाके छैहे हमरा लग राखल। तऽ कहि सकै छियै कुल मिलाकऽ जे सब घर अपने छै। तऽ ई फायदा होइ छै कि मतलब अगर अहाँ सब आदमी एकठाम रहबै ने तऽ फायदा होइ छै जे सबके एक दोसरके मदद भऽ जाइ छै, एक दोसरके प्यार दुलार रहै छै, मोन लगै छै। ई छै अहाँके कुमदुनीके फूल। देखियौ भैया, ई भेल कुमदुनीके फूल। देख रहल छियै, इम्हरो छै, तोड़ऽ पड़तै, तोड़ि रहल छी। एकर खुशबू बहुत सुन्दर छै, बहुत सुन्दर गमकि रहल अइ। देखियौ, बहुत गोटा कहियो नहि देखने हेबै, भऽ सकैए जे पूरा जीवनमे नहि देखने हेबै। देखियौ भैया, ई छै कुमदुनीके फूल। एकर तरुआ बहुत नीक होइ छै। अहाँ सब तिलकोर कदीमा कटहर भाँटा खाइत हैब, लेकिन ई कचनार कुमदुनी ई सब गाँवेमे भेटै छै। ई दिल्ली बम्बईमे कतबो पाइ खर्चा करब, कतबो बाप बाप करब, नहि भेटत। देखियौ एते फूल तोड़लियै यऽ, चुट्टी तुट्टी सेहो एक आधटा आबि गेलैए। देखै छियै, ई छै कुमदुनीके फूल। ई सब खाइ लए रोपल जाइ तरुआ, पूजा तूजा नहि होइ छै ई फूलके। बाँकी गाछमे छोड़ि देलियै, पूरा सुरड़नाइ नहि ठीक बात। आओरो लोकके अगर चाहथिन तऽ तोड़थिन। ई घर पूरा रोड साइडमे छै, देखै छियै, 20 किलोमीटर स्पीड घर पर चलै छी आ तरुआ बनबाबै छी एकर। देख सकै छियै, गर्मी कहने रहियै आबिते कालमे, देखियौ पसीना कते छै, कपड़ा भीजऽ लगलै। आओर बहुत गोटाके ओ ए सी वला शहरी जिन्दगी नीक लागैत हैत, भऽ सकैए सबके लागैत हुए, 99%के लागैत हुए, लेकिन हम एहिमे खुश छी। सुकून छै, शान्ति सुकून, जे इच्छा भेल से दियौ। आओर मतलब भैया देखियौ अखने लताम हम देखियौ भैया लताम तऽ पूरा नेचुरल पूरा देसी तरीकामे अहाँ आबि सकै छी। ग्रिल सबके ताला लगेनाइ अति आवश्यक छै। घर सब हमर सबके मतलब एम्हर बहुत बेसी डेवलप हम एहि दुआरे कहलहुँ हेँ, हर सुख सुविधा छै, आओर हर घरमे अहाँके CCTV camera भेट जायत। देखियौ, देख रहल छियै, मतलब ई नहि जे दूएटा लागल छै, हर जगह लागल छै। ओहियो साइड दूटा छै, पूरा लागल छै, आओर ई हर घरमे लागल छै। तऽ मतलब सेफ्टी पर्पससँ सेहो हमसब एकदम ठीक छियै, आओर हर तरहसँ ठीक छियै। चलल जाय घर जाइत जाइत एकटा चीज आओर अहाँ सबके देखबै छी। एकटा अमित ककाई छथिन, हुनकर दरवाजा देखबै छी। ओहि दरवाजा शायदे संजोग आब कतहु अहाँके भेटत। इहो देखियौ, हवे हमर घर देखा रहल है, ई कक्काके घर छै। दरवाजा देखबै छी, देखियौ, रुकू, कैंपस पूरा देखबै छी। हवे ओतऽ छै ग्रिल हुए, आओर ई पूरा हुनकर दरवाजा छनि, बुझलियै। मतलब हमरा बुझाइए जे ई छै 12-13 कट्ठाके दरवाजा छनि खाली। ई अपन ओ बगान जेना लगेने छथिन एतऽ, देख सकै छियै। देखलियै, देखियौ हम जूम कऽ कऽ देखा रहल छी, अगर जूम आउट करी देखियौ एतेटा छै दरवाजा, हरायवला छै दरवाजा। आओर मेन कैंपस हुनकर ई छनि, ठीक छै। अहिना सबके छै, देखियौ एगो खाली। हमर सबके गाँवमे स्पेसियस बहुत छै हमर सबके घर। इहो खाली, एहिमे कका सबके घर नहि बनलनि हेँ। ई काकाजी जनरल साहेब छथि, बबलू काजी। ई हमर लाइक अहाँ सब दियाद जेना होइ छै ने, ई फरीक भेलियै हमसब, मतलब लाइक अपन अङ्गना, अपन बाबा, सबटा अपन घर छै। एहिमे आब नहि रहै छथिन एखन बाबा, तऽ कनि गन्दो भऽ गेल छै। ई पोखरि देखने हेबै, माछ मारै छियै। उम्हर पाछुओ दूटा घर छै। ई तऽ हमर घर भऽ गेल, बगलवला कक्काके घर भऽ गेलनि, ओकर बाद दियाद छथिन। एहि घरके बाद ओ घर सब दियाद छथि। चलो बेसी बात भऽ गेलै। देखियौ तरनाइ चालू छै। आलू ई छै, कुमदुनी हैया देल छै एहिमे, कुमदुनिए छै ने ई। तिलकोरके सेहो व्यवस्था छै। हमरा एहिठाम तरुआके कनि बेसी विशेषता। पप्पाके बिना तरुआके भोजन नहि जाइत रहै छनि, हमरा कष्ट होइ छनि बिना तरुआके भोजन करैमे। ये देखियौ, इएह छै। ई कहियो देखने छियै कि नहि से कमेंटमे बताउ। कुमदुनी फूलके तरुआ कहियो देखने छियै, बुझने छियै कि नहि? झूठ नहि बाजब, ईमानदारीसँ बाजब। ओना बुझल अइ जे आँठीके भुजिया देने रहियै, ओहो नहि बुझै छलियै। कतेक गोटा कचनारके फूल सेहो नहि बुझै छलियै। तऽ ई तऽ बुझिते हेबै, आलू बुझबै, तिलकोर बुझबै, सब बुझबै, लेकिन ई बुझै छै कि नहि से बताउ। आइ हम अपना जीवनमे पहिल बेर तरुआ उठेलहुँ हेँ, बहुत बड़का काज केलहुँ हेँ। सुन्दर लागि रहल छै। हमर तिलकोर सेहो आबि गेल छै धोआ कऽ। बरसातमे तिलकोर खूब भेटत अहाँके। पत्ता सब कनिक डैमेज छै, एकेटा डैमेज छै, बाँकी ठीक छै। हैया ई निकालियौ ने, ई लोक सबके देखैके छै। इएह सब तऽ गुम भऽ जाइ छै जे देखने नहि रहै छै कहियो। ईमे पिठार छै कि बेसन छै? पिठार छै ने, पिठार छै। कनि हरैद देल छै ने, पियर भेलै, गड़बड़ा जेतै। निकालियौ ने तऽ भऽ गेलै, निकालू। हमर माँ अगर मास्टर शेफमे जैतै तऽ जीत जैतै। एहन चीज सब बना दे जे दिमाग गुम भऽ जेतै। फेरसँ दियौ ने दोबारा। कथी देबै एखन, आलू की ओ? दियौ। आलू तालू तऽ होइत रहै छै ने। आलू ई सब सीजन पर होइ छै ने। हँ, ई सब खाली सीजन मे होइ छै, सीजनल भेल ई सब। देखियौ, जे महिला सब सीखऽ चाहै छै सीखो सकै छै। अखनका लड़की सबके तऽ नहि अबैया, देख कऽ सीखू। अभी मम्मी ये नहीं करेंगे, वो नहीं करेंगे, सीखल करू, जरूरी छै। देख रहल छियै, ई पिठार इम्हर भऽ गेल छै। मम्मीके फेर ई टेंशन छै, खेलाके बाद फेर साफो करऽ पड़तै, ओहो टेंशन एकटा बनल रहै छै। एहिमे सब टेस्टो करबै, बतायब। खाना हम एखन नहि खेबै, पप्पासँ सेहो रिव्यू लेबै। देखियौ, हम अपन हिस्साके डाइनिंग टेबुल पर लऽ कऽ आबि गेलहुँ हेँ। एखन कोइ खाय लए नहि बैसल है। आब बतबै छी एकर स्वाद केहन लगै छै से। देख कऽ केहन बुझा रहल है से कहियौ अहाँ सब, केहन लागि रहल है देख कऽ? देखै छियै। दिल्ली बम्बईमे अहाँ कतबो पैसा खर्च कऽ लेबै, ई चीज भेटबे नहि करत। तऽ पैसासँ हर चीज पाइसँ अवेलेबल नहि होइ छै, ई चीज बता दी। एक नम्बर सीजनल छै, भरि साल भेटै नहि छै। अल्टीमेट। कहियो अगर मौका लगे तऽ ताकि कऽ खायब जरूर। गाममे बूढ़ पुरानसँ पुछबै कुमदुनी फूल कोन होइ छै, तऽ भेट जायत, तऽ खा लेब। आप बताउ कमेंटमे, कहियो खेने छियै कि नहि कहियो जीवनमे? आ बहुत चीज एहन छै, हम जे कचनार फूलके वीडियो डालने रहियै तऽ दुनिया भरिके कमेंट आयल रहै, ई की छै, ई की छै? हमरा बुझाइ कुमदुनीमे ओहिसँ बेसी हेतै। कचनारके गाछ तऽ पायलो जाइ छै, कुमदुनीके नहि पायल जाइ छै, बहुत कम गाछ छै एकर। एक नम्बर।